हेलो गाइस, गुड मॉर्निंग, नमस्ते, नमस्कार, प्रणाम। संपूर्ण हमारी धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल में welcome, good morning all of you. और आई के ब्लॉग स्टार्ट करै छी जे हम अपन गाम घर अंगना देखायब, तकर बाद गामसँ विराटनगर शो यात्रा देखायब। तऽ अपने सब जुड़ल रही ई धीरज ब्लॉग वीडियो के साथ। तहिना अपने सब ई देख रहल छी हमर गामके फुलवारि छियै और फुलवारिके साथमे खेत, ई हमर खेत मकान और एहि जेना हम अपन घर जेबै। तहिना अहाँ सबके देखा रहल छी ई जे छै से ई बाँस तना रास्ता छै हमर घर जायवला, से देखा रहल छी अहाँ सबके। और तहिना देखियौ फाइनली जे छै से छै ई देखा रहल छी खेत खलिहान। तहिना जे छै से ई हमर घर देखियौ व्हाइट कलरमे कलर हमर घर, ई चना हमर घर छी, नयामे बनल अछि हमर घर। और तहिना एहि दने हम अपन अङ्गना जेबै अखनी देखियौ। और तहिना जे छै से आब हम अहाँ सबके देखायब ई हमर घर भेल। और तहिना आब हम अपन दादाजी से भेंट करायब। ई हमर दादा देखियौ जे हमर पप्पाके पप्पा छी, हमर दादा। हम अपन दादाके देखा रहल छी, गोहालीमे सुतल छै। और तहिना हम अपन ई गोहालीके जतऽ भैंस तैंस बरद तरद बान्है छै से हम अहाँ सबके देखा रहल छी, गोहाली कहै छै एकरा। और तहिना तकर बाद जे छै से आब अहाँ सबके देखियौ फाइनली हम जे छै से अथी जे छै से चौक पर आबिकऽ चौक पर एलहुँ तऽ हमरा सिटी भेटल। तऽ आब ऑटोमे बैठिकऽ आब हम जा रहल छी राजविराज। तेना देखियौ ई राजविराज जा रहल छी तऽ ई बाटोके कुछ दृश्य देखा रहल छी अहाँ सबके। तहिना सब गोटे अपने सब जे छै से धीरज ब्लॉगमे डेली नया ब्लॉग देखैके लागी सब अपने सब सपोर्ट करी, हमरा लाइक करी, कमेंट करी और हमर चैनलके सब्सक्राइब करी। और हमर कोनो भी वीडियो सब जे छै से गलत छै तऽ कमेंट करी। तहिना ई नेता चौकमे देखियौ हमर साथी आबि रहल छै, बाइकसँ जेबै विराटनगर तऽ साथीके वेटिंग कए रहल छियै। तऽ तहिना देखियौ आब अपने सब फाइनली हमरा आरके बाइक भेट साथी भेटलै तऽ साथी साहब हमरा आरके चलि एलै। तऽ कुनौली मोड़पर जे गर्ल्स हॉस्टल बनै छै ओतऽ छी अखनी, अजय अंकलके वेटिंग कए रहल छै। तहिना देखियौ अजय अंकल और ओकर दोस्त प्रदीप चाचा सेहो छथि दुनू गोटा। और तहिना जे छै से आब हमरा आरके एकरा भेट कऽ निकलि गेलहुँ ओहिठिनसँ। ई सगरमाथा अंचल हॉस्पिटल देख रहल छी अपने सब। और तहिना आब जे छै से हमरा आरके राजविराजसँ निकलि रहल छी विराटनगरके दिसन। तऽ तहिना देखियौ ई अहाँके जे छै से हमरा आरके कंकालिनी मन्दिर आर टपिके जे छै से कोसी बैरेजके बीचमे छी। तहिना हम अहाँ सबके देखा रहल छी। और ई देखियौ हम दृश्य देखा रहल छी, ई हम छी। और तहिना देखियौ ई कोसी बैरेज पर फाइनली चलि आयल छी। देखियौ कोसी बैरेजके कुछ दृश्य हम एहि किस्मके देखा रहल छी अहाँ सबके देखियौ। और तहिना चलिए अपने सब सब्सक्राइब करी धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल और हमर वीडियोमे जा अथी हमर यूट्यूब चैनल विजिट करू अपने सब, लाइक करू, कमेंट करू और शेयर करू वीडियो सब। और कोनो भी वीडियो नहि नीक लागैए तऽ अपने सब कमेंट करू ताकि हम नीक नीक वीडियो बनाबी। Thank you, love you all of you.